हेलो मिथिलावासी प्रणाम। अब की हाल चाल अहाँ सबके? देख सकै छियै मदन भाईके रूम पर आयल छियै और मदन भाई देखियौ सेविंग बना रहल अछि। देखियौ ई प्रदेशके जीवन वएह छियै। आब सेविंग हम बना लेली। सेविंग अपने से बनबै के कारण ई छै मित्र कि आइ संडे छै और संडे के दिन नए वाला 50 रुपया लेबो करत और अहाँके कम से कम 2 घंटा लगायत, तऽ एहिमे कोनो फायदा नहि छै। तऽ हम 50 रुपया के सामान सेविंग वाला लगेली छी और अपने से अपना कमरा पर एक तऽ कनि कनि के दाढ़ी मोछ हेबे करै छै तऽ ओकरा सेट कऽ लै छी। तऽ मिथिलावासी अहाँ सब सही से बतायब कि हम गलत केली कि सही केली? नहि नहि, बिल्कुल सही केली। देख लै छियै भाइके मोछो आर ढङ्गसँ नहि भेल छै तऽ की करतै? कथी पैसा सही बात बचेतै ने। हाँ, पैसा और के बात जते कीमत देवे आइ के डेट में ओते बढ़िया छै। निजी जगह पर यानी बढ़िया जगह पर खर्चा करे में कोनो आपत्ति नहीं छै और जहाँ पे टाइम और पैसा दोनों बेस्ट होए तो वहाँ पे आदमी के वएह सोचे काज के करबाक चाहिए। चाही, सही बात है। है कि नहीं? हाँ, सही बात है। चलू आओ, अब देखियो खाना की सब बनेलिए, खाना खा लिया हमरा साथ में। हाँ, देख सकै छियै ई प्रदेश छियै भाइ। ओतऽ जे चाहबै कि ऐशो आराम जिन्दगी ओ माइए बाप लग अहाँके मिल सकैए। हैं देखियौ माँ बाप लग रोटी अपन जललो रहत ने, गे रोटी जलल ओ नहि खेबौ। आ अपना देखै छियै भाइ रोटी सब्जी चावल सब बनल है, ठीक है। हैं देखै छियै नॉर्मल जिन्दगी जी रहल छै भाइ। ई जरूरी चावल नहि। छियै, देखियौ देखै नीचे छियै देखा। चावल नहि भात एकरा कहल जाइ छै, बुझलियै? हाँ, भात कहै छै भात मिथिला छियै। भाषा में। हाँ, एहिमे है और देखियौ ई भऽ गेल अहाँके तरकारी। दिल थामि कऽ अहाँ सब रुकब। आब अहाँ बुझलियै? सब गेस करू, ऊपर कैमरा करू, अहाँ सब गेस करू कि एहिमे की होबऽ वाला छै। आइ संडे के दिन छै तऽ जरूरी छै कि नहि छै कि संडे के दिन अहाँके बड़के खाना मीट मछली डिश डाटी बनतै। हम सिंपल खाना खाय वाला आदमी छी। देखियौ ई मटर और आलू के सब्जी बनेलहुँ हेँ। अहाँ सब मिथिलावासी के निमंत्रण दै छी, आउ खाना खा लिअ। हर हर महादेव। अब कुछ क्षण में हम सब जायब नहाय ला, ओहिके बाद कनि मार्केट के काम छै, मार्केट के कामो करबै। और सरवन जी भी आई छुट्टी पर है। हम आई संडे के दिन बताबै छी 10 साल में पहली बार संडे के दिन छुट्टी लेली हन और कोनो निजी काम के वजह से। हम 365 दिन काम करे वाला आदमी छी, अपना ड्यूटी में लागल रहै छी, अपना दुनिया में लागल रहै छी। हम खाली समय नहि व्यतीत करै छी, एहि दुआरे कि खाली समय मनी is power भाई, बुझलियै? मनी बहुत पावर है, बुझलियै? तऽ सोचै छियै एक बार हम मानी बनि जाबै, छुट्टी करबे नहि करै कहियो। नहि नहि। हैं? देखियौ, कहै कि खाली दिमाग शैतान के, तऽ खाली अहाँ रहबै तऽ अहाँके उल्टा सीधा दिमाग में चीज आयत, की बुझलियै? तऽ हम आइ तक इस चीज में फायदा नहीं बुझलियै, तऽ हम अपन कामे में लगल रहली शुरू से और सरवन जी भी काम हाँ तऽ करै मदन छै। भाई ई बात बताउ, अहाँ अब शादी विवाह कहिया करि रहल छी? शादी विवाह देखियौ, प्रभु के जहिया रचना होते, हमर भाग्य जहिया लिखल होते, वहिया शादी विवाह होते। और देखै छियै, कोई बात नहीं, अपन कर्म करू, बाकी प्रभु पर छोड़ि दियौ। हम प्रभु पर छोड़ि देने छियै, बाकी ठीक छै। शादी विवाह होबे करतै जहिया समय सीमा तय होते प्रभु के डायरी में की। चलू।